बसिया रोटी नहीं तरकारी तैला पहरै छी पहाड़ा राति दिन लागैया झाड़ा। और सूत के उठू आ राति दिन बसिया रोटी लागैया 10 गो खा झाड़ा। नहि लगत झाड़ा। बसिया रोटी नहीं तरकारी तैला पढ़ै छी पहाड़ा राति दिन लगैया झाड़ा राति दिन लगैया झाड़ा। कनि अहाँके तऽ कहलहुँ रहे भौजी, दालि राति धोआ दै कऽ छी। कमे के आटा सानियो जे जते ने बनाइयो जे राति धरि खा सूत ले। के उठै हबे आ आबै हबे जाइए कतऽ हबे रोटी आ रे लाबऽ घरवा रोटी रे। जाइए खाइ लागी। हाँ बाबू। अरे नहेला सुनेला कि नहीं रे? है नहा तो हम एहने काज करै छी हो। सूत के उठै छै तऽ एते बेटा बड़का हाथी जनावर अरे जे ढोलवा नहेबे नहि नहि। करै। की भेल? ओकरा समझाबै नहि छै एतेक सूत भऽ के गेलै। उठै छै तऽ बेटा आगे मुँह सुनाबी धोबे नहि तब करै छै लोग बेटा नहाय छै कोलगेट के। बसिया रोटी खाय है के बासिए मुँहे। आब केने गो छै जे हम समझाइए? आब तऽ जे छै से हो हल्ला अइले नहि ने ओकर करब, कनिया लोक तऽ सुनि कनिया नहि जेतै। समझेतै। घोड़ा बसिया कनिया के रोटी खाय बैठबा है। ने तब ने कनिया अरे समझाइ। ये झोलवा माय। की भेल? अरे 2 दिन के बाद तिला संक्रांति आबे वाला है। कुर्सी के दाल ला देलिए हन आ ढोरवा के कहियो ने सब्जी उब्जी लऽ एतै बढ़िया बढ़िया बाजार से। रे बौआ। अखनी कथी बने है मैगे गुड़ मैगे? तूड़ लऽ एतै अखन गन। जे छै ने से तोरे बे कहै छी जे पेट अथी छौ गड़बड़ आ आ बापो के पेट जे छै से खराब भऽ गेलो तऽ ताहि दुआरे कहलियै खिचड़ीये बसिया बना लै रोटी छी। खैतै सेक सेक के हाँ? तऽ पेट नहि खराब कहलियै हेतै, तब बौआ खिचड़ी बाजार खैतै अपना बना गाँव कऽ से दियै, दूर खिचड़ी। छै आ पेठिया बगले मे आइ लागै छै तऽ जो ने पेठिया पर से जे छै से लइहे सब्जी आर कनी आ गुड़ो लऽ अइहे 5 किलो। जो। हम नहीं जेबो। आ उजरा जेतै रे? रे बौआ उजरा तिल लइहे। 2 दिन पहिले से कहै तिलवा छी, बना सुनबे नहि देबो। करै है जाय हबे। 6 महीना से मौगिया नैहरा में बैसल है जाके हैं आ भरला पावन तिला संक्रांति है कन आ सेहो में चलि अयते आ सेहो नहीं आयल अखन तक आ हमरा जाय पड़े है बिदागरी करबै ला हमर सालो साहेब नहीं आयल। ये जल्दी बनाओ ना ये। ये साला साहेब। अखन के 10 गो रोटी साला खा लिअ। साहेब। ओ नेमहान। हाँ हाँ धर धर धरू लाई मुरही है धरू धरू। लाई मुरही। एते मेहमान बैठू। तिला संक्रांति है के परसू खिनाई आइए हलो एलियै आय। हम एहि दुआरे आयलू आइ बिदागरी हम केने बिना जायब नहि। बिदागरी? हाँ। आइ हमे अरे मेहमान बा। पबनी भरल पबनी में केना बिदागरी कर देब? मेहमान ई की कहि रहल छथिन? ई कोन बात बजै लोक छी जे छै से पबनी तिहार में बेटी के आनै छै नहिरा आ ई लऽ जेथिन पबनी के बाद जे छै से अयथिन तऽ बिदागरी करबै। नहि माय नहि बुझथिन ई गप नहि बुझै छथिन। आँय की अहाँ भेलै? सबके है तिला संक्रांति हमरा नहि है कन की? आँय हम सब नहीं मनाओ अहाँ सब मनेबै। अरे महान भरला पबनी में के हम बेटी के नहीं बिदागरी करब। हाँ, ठीक कहलकै बाबूजी, नहि करब। हाँ, हाँ, केना नहि करै छियै? 6 महीना से तऽ रखने छियै। आ 2 दिन तऽ पहिले अयबे अब करलियै। लोग के 6 महीना से हम रखने छियै, लोग सब की कहतै कि पबनी आबे वाला है आ बेटी के भेज देलकै। हाँ। लोग सब उलहन देत हमरा। कि की भरला उलहन पबनी में देतै? हम नहीं भेजब बेटी के। एहिमे की उलहन देतै? हमर आदमी आ, हम लऽ जायब अपन। हाँ, नहि जाय आ तऽ देब। पबनी के बाद बिदागरी लऽ हो। जायब। नहि होत बिदागरी। लेकिन ए पबनी भरला पबनी में हम बिदागरी नहीं करब। आहो रुक जाओ एते पर 2 दिन। एहे हम नहीं बात मजर करब आइ। ये कनिया। आइ बिदागरी केने बिना जेबे हमरा नहि सबके करब। बात नहि मानै छै लेकिन अहाँके तऽ ननदोइ छै ने। नहि यौ, नहि जाय देब, नहि होत बिदागरी। समझाइयो। एहे हे, नहि भौजी, हैत मेहमान बिदागरी। भौजी, अरे भौजी, दही से बात तऽ नहि दादा के पौरा गेलै हन, किया नहि बुझै छियै? अच्छा तऽ दही पौरा गेलै तऽ ला हम खा लै छियै, सधा देबै। अखनी अखनी क्या दऽ देब? नहि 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 नहि। अरे ओ तऽ बौआ, पबनी में ना। मेहमान, तब उतारबै। अहाँ रुकि जाओ आ हमर बेटियो के यहाँ दियौ। अब भरला पबनी में हमरा बेटी के लऽ जेबै लोग सब की कहतै? हमे आँच लगबै छै के पानि आर दियौ। बाबूजी नहीं समझै छथिन। आँय, हमरो गाँव में वही कन पाबनि। 2 दिन तऽ है बाकी तिला संक्रांति के, अब 2 तऽ दिन में 2 की दिन भऽ तऽ रहि गेलै? गेलै मेहमान, दू दिन अहाँ अहाँ रुकि बिना जाओ जइयौ। ना। मेहमान। हमरा बाबू पंजाब से फोन करे है अब बार बार गुस्सा है हमरा पर। आँय, अहाँ सब की बुझै छियै? कुछ बुझै छियै? अरे समझ के हम पानी फोन लियौ, कऽ के पानी लियौ। समझा देबै, अहाँ अरे चिंता राखू। नहि करू। ना ना यहाँ खुद जाओ ज्यादा बुझलियै कि नहि बुझलियै? अरे समझ के हम फोन कऽ के समझा देबै। नहीं, हमरा हमरा 1 महीना पहले से हमरा बाबू एते खोचारन दैया, एते खोचारन दैया। कोई कन कन्या के बैसे नहि चाहे तू नहिरा में। मेहमान, सुनियौ, हाँ। बाबू ने हिनका कहि रहल छनि आ हिनका जे छै से माय के हम फोन कऽ के कहै छियनि जे समधिनी, हाँ, तिला संक्रांति के बाद हम बेटी के जाय देबनि। एना नहि धरफड़ाथिन, हम अखनी हम समझी। हाय, अहाँ सब की फोन करब? यौ। 6 महीना से तऽ है बेटी अहाँके एतऽ। माय बाबूजी के एको बेर समझा भेल देब। फोनो करियै। हैं? एना किया बजै यौ छियै? लेमहान, अहाँ बात किया नहि बुझै छियै? माय ने फोन करै छै तऽ हम तऽ बात अरे करै छी ने अहाँ से। हमरा कनिया के है गोर भारी बुझलियै? डॉक्टर कहलकै कनि भीड़ भड़क्का वाला काम से हटा के राखब। हाँ, ताहि ताहि दुआरे दुआरे जे हम किछु रखने किछु छियै कर दैहे। बहिन के। हम कुछो नहि जानी। हमरा बिदागरी कऽ दिअ तऽ कऽ दिअ। नेमान, एना जिद नहि करियौ, एते हट नहि करियौ, बुझलियै? अरे अहाँ सब किया ने बात मजर करै छियै? तिला संक्रांति में हमरा घर में खिचड़ी नहीं बनत, हमरा घर में लाई नहीं बनत, हमरा घर में चुड़लाई नहीं बनत। यहाँ घर में बनतै, एतऽ पहिले से ऑर्डर भऽ गेल है। मेहमान, एने बर्बाद होतै सुनथिन ना। एतऽ जे छै से मुरही के लाई अलग बनेबै, चूड़ा के अलग बनेबै, चाउर भूजि के अलग बनेबै, आ उजरा तिल अनली हन आ करिका तिल, तऽ दू रंग के जे छै से तिलबा अलग बनतै। कोन चीज जे छै से तऽ नहि लाई बनतै, सबटा तऽ बनतै। ए हे हे, तिला संक्रांति के दिन में हमर मौसा एतै, मौसी एतै, उ फूफा एतै, सब एतै। हमरा घर में 17 गो कुटुम्ब ए रहतै। देखने रही खाली रे चाउर में दाल दऽ के खिचड़ी बना लै छी रे। एतऽ पर खिचड़ी जब बनतै तऽ बुझलियै 36 प्रकार के चीज ओहिमे देबै खिचड़ी में। हाँ हाँ, तब अरे भी क्या सामने प्रकार के आबै ने छै। अरे घी भी डालै छियै हम सब। हाँ। देखियौ मेहमान, अहाँके गाँव में कुटुम्ब सब अयथिन आ हमरा लगन तऽ अहाँ तऽ कुटुम्ब हमरा आबि लग गेल आबि छी। रहल छी तऽ कुटुम्ब। बस भऽ गेलै, हमर बेटा पुतहु छेबे करे आ बेटी जमाए तऽ आबिए गेलियै, तऽ आब हमरा कोनो सही कुटुम्ब बात। नहि। देखियौ तऽ, और अहाँके सारुओ आबे वाला यऽ। बस ना ना, हम बात कोनो नहीं मोजर करब। ये बात बुझियौ ना। नहीं बुझब हम कुछो कुछो। तकर बात अहाँ बुझियौ ना। हम कुछ बुझबे नहीं करब, हमरा बिदागरी कऽ दिअ तऽ एक कऽ नंबर दिअ। के बात। मेहमान, एने सुनू, हम तऽ कहै छी कि अहूँ रहि जाउ, पबनी के बाद अहूँ जायब आ छोटकियो जेतै। हाँ, 2 सही महीना बात। पहले हमर छोटका भाय आयल छल, ए रानी। ओकरा उल्लू दुतू बना के सब भेज देलक आय। ये दा ये ओने के टाइम टाइम बदली न मनमा के, मेहमान बड़ लेकिन तोरा गोस्सा तैयार न होय के हो। ऐसे करैत रहे, करैत रहे। समझा दही ने। समझा तऽ हमर बात देख छै, अभी कहबै तऽ हमरा थूरे लगतै इहे पर मारतै। केना थुरते? नैहरा में थोड़े मारतू। ऐसा माने ऐसा बहुत एहन करैत बात रहे। छै, देख दाइ, बहुत एहन बात छै जे हम सब सास ससुर छियै ने, आइ साला आ सरोजनी छै तऽ नहि बुझि सकै छै। तू तऽ घरवाली छियै ने, हाँ। तऽ अंदर के सब बात तू बुझि सकै छै। कनि पूछू यहाँ पर हुनका तऽ एक आध। भाभी के गोर भारी है तऽ रुकि गेलियै, वहाँ पर तऽ माय छथिन ने, वहाँ पर कर लेतै से नहि होतै। कनि एकात में पूछी ने जे की निम्हान, किया तऽ गोस्सा। एक उपरा के देना यहाँ के बाकिए है। हर कथी के ऊपर? हमरा बहिन के अहाँ किया मारै छै चार चोरी के मार से पहिले बताबू। हाँ, ई अरे बात मारबै कहू। नहीं, चल चलल पर मारै छियै। चल। कथी चाल चलै ने? चल नहीं, ई रात के शांति बूटी खा खा अबै छै, हमरा बहिन के अहाँ चार चोरी के मार मारै छी, ई कोन छिचा भेल यौ? हाँ हाँ, अहाँ बहिन खातिर हम शांति बूटी छोड़ दिए नहीं। मेहमान, जैसे हम हमे तू जे का छै, खाना खाइ कते छी। सुकुमार से कते घी पिला के अपना बेटी के पोसलिए आ तब तब हमर मारै माँ के छथिन। हड्डी भऽ गेलै सुखा के। हिनके घर में माल जाल है, ठठबै ला बेटी के देलियन हन, हिनका से बियाह करेलियन। चुप अहाँ एता सब। तोरा कथी ले मारै है से पहिले कह, बात डिक्लेयर कर। एता पर एते पूर्वा हाँ, श्याम करा देबै, एते पूर्वा श्याम हो जेतै बात के। कहू। की पूर्वा से करेबै? कथी करेबै अहाँ आँय? आँय, देखियौ ने, अब अखनी अभी जे है कते चनचना है तऽ वहाँ पर कते चनचना है। मुदाले जे सामने है, बुझलियै कि नहि बुझलियै? जब अहाँ ससुराल देखियौ, में अकेला जब अहाँ एते एते बोलै छी, ओकर मम्मी है, भाभी है, भाई है, बाप है, तऽ अहाँ अकेला में अहाँ ओकरा केना के रखै छी? हाँ। चुप भौजिया, हमरा एकांती में पूछे दिया, चुप। सही बताया भौजी, चुप। कथी चुप? ए दा तू खोल चुप के रहिए। खोल के कह हे, सबके हे। सामने। एक मुदा बार का बात पूछबै। कर, फुसकी नहीं नहीं, होते। नहीं, खोल के कह केना तोरा मारो, किया मारै हौ? अरे रुकू ना, हमरा पहिले पूछे दिया। कहू। सुनू, अहाँ गाँव जेबै कि नहि जेबै? हम नहि जेबै। हाँ? नहि जेबै, रहबै अभी। अहाँ कते दिन तक रहै छै, कते दिन? जते दिन हम माय बाप जिंदा रहते ओते दिन तक रहबै। अहाँ खाली रहू आ अगर गाँव पहुँच गेलियै हमरा गाँव, हाँ। चारि चोरी के नहि मारि मारलू तऽ देख हमरा लेब फेर कहब। अहाँके। की कहलकौ के दागा? ये की कहलक? धमकी देलकौ? की कहलक ये? आँय? ढोरवा, की भेलै रे? की कहलक ये? कहू तऽ की कहलक? की कहलकौ बता की लगे। कहलक? हल्ली, तू बता। बताओ, बताओ ने, बता। तऽ हम डरै छी हम, बताओ। जेना के नहि। रानी तू के बता कोई लगे, कह रहल फरिया छै लेबै अपना मेहमान मामा से। जे बता रे बेटी, की करबै ने भलमा? की कहैया रह आइ जे हम तक फरिया लेबै एकरा बाबूजी से हम। बुझल हँ? कहलकै तू पहिले कहीं चल, तकर बाद तोरा हम सब फरिया लेबै। कथी चलिए, कथी करबै हमरा बेटी के ये? कथी करबै? जान जे हमरा बेटी के जाके जे छै से ठकुथिन आ फरिया हे लेथिन। हे। जा जा जा। उन्हें आदमी नहि बुझियौ। भाई, अहाँके बहिन में से बात भऽ जाय। एक रत्ती हे। जे छै से नहि अथी होइ छै। बक बक। बात ओना जे छोड़ के पड़ले छै। हमरा बेटी के जे छै से तेरह नतीजा करै छथिन। हाँ। चुपू, अखन तऽ अहाँके बेटा हमरा ठोटी पकड़ लेलक। अहाँ ओना मतलब तऽ नहि। मसोमात भऽ जायत। हमरा बेटी के जे अहाँ सब तकलीफ दै छी। पकड़ लेलकै तऽ हमर बेटी मास मास हो जेतै। अगर हमर बेटी मरि जेतै तऽ आनि कऽ देथिन हमरा बेटी के। अहाँके बियाह तऽ कऽ लेबै, अहाँके बियाह भऽ जायत। हँ बाबू, लड़ाइए एगो छोड़े मिनट। के हा तऽ बाते से करियक, लाठी मारबहक तऽ फेर बहिन हमर मसोमात भऽ जायत, बुझला कि नहि बुझला? अरे तू नहि बुझै छही। लाठी अहाँ से तऽ हमर मारियौ। बेटी मरि जेतै, ओकरा डराबै अहाँ छै तऽ बियाह दूसरा कऽ लेबै आ हम जे एगो बेटी आ दौड़ दुनिया में ला के दे देता। बाबूजी। चलू। की कहै छी? लड़ाइ झगड़ा करला से ककरो घर चलै छै? अहाँ छोटी केला में मान के धऽ लेलियै। आ किछो भऽ जेतौ तऽ बहिन में मस्त बात ने भऽ जेतौ। से तऽ ठीके कहै छियै। बहिन के अहाँ कते दिना रखबै? कुछो भऽ जेतै हमरा बहिने के दुख भऽ जेतै। आ ओकर घर में जरूरत है, मतारी असगरे है, बूढ़ है, मतारी नहीं करे सके है, तऽ अहाँ बहिन के जा दियौ ना। अच्छा आ ठीक। कते दिना हम रखबै? आ चलू मम्मी अहाँ के कहै छियै तऽ विचार करै छी। हम कहबै मम्मी के तऽ कहतै भौजाई के न अथी होइ है, जलन होइत हमर बेटी हम के कहबै पछाड़ी। ना। अहाँ कहबै चलू। चलू। मैं की भेलो रे? कहलियौ की जे है जे की करबी आब ज्यादा दिन नहीं रखी आब बुझलही एकर जनाना भेलै आब जे करतै से अपन ही करतै जदी रे, विदा कऽ दी। से नहि हम हुआ रे, देबै। भरला पबनी में केना जाए देबे? नहि, हमर बेटी छियै, परसू हम तऽ केना चलिए जाए जेतै। देबै? मामी तू बताय भऽ गेलै मामी, ओ हँ? अपन घर जाइ है भरल पबनी में तऽ अहाँ कथी ला आ रोकै चुप, हमरा बेटी देखत तऽ ओहिना जे छै लोक ननद के देखत जलन होइत रहै छै। चुप, अहाँ नहि बाजू। अहाँके निमन में देखलू हम कहलू अहाँके। अहाँ चुप रहू, हम अपना बेटी के भरला पबनी में नहीं जाए देबै, बात खत्म। बाबूजी तू बता भऽ गेलै बाबूजी ओ अपना घर जाइ छै तऽ ओकरा केना अहाँ रोकबै कहू तऽ? ओकरो घर में तऽ ई जरूरत घर नहीं है, ओकर घर में जरूरत है, मतारी असगरे है, घर में काम है तब न उ ले लागी एला। अरे बुझलिए काम है तऽ आब तऽ दुइये दिन ना बाकी है, परसू चलिए दुइये जेतै। दिन के लागि ओकरा घर में जरूरत है, मेहमान सब अइते, मतारी अरे अकेले जहिया है। तू बियाह कऽ देलहक बुझा की जे आब ओहि घर के आदमी भऽ गेलै तोहर बेटी, बुझलक की नहि बुझलहक? अरे ओ हम सब कथी के समझलिए। मोह माया लागल हँ? अयौ सुनू, की करबै ला? ठीके कनिया कहलकै आ ठीके बौआ कहि रहल छै जे जहिये तिल जल के उसरैग देलियै तहिये तऽ बेटी पराया धन भऽ गेलै। कते दिन जे छै से बेटीके अहाँ राखि सकै छी? तो लोग सब की कहते? आब की कहते? किछु नहि भरला कहते। पबनी में बेटी के केना भेज देल? जब औकात मेहमान नहीं है ने हुनकर आ ससुर ओकर एलै हन। सासो ताना सुनू मारते ने, ने ससुर एलै हन, ने देवर एलै हन, ने कोइ पड़ोसी एलै हन, मेहमाने ने एलखिन हन तऽ जाय दियौ, चिन्ता नहि करू। बार बार हमरा बेटी के उलहन दे पड़े। मेहमान नहि गुस्सा होथिन, ओनाही कहलियै ने। गुस्सा कथी लए होइ छै? मेहमान ठीक छै, एने सुन ल। ओ तऽ तामस में ठोठी धऽ लेलियै। नहि नहि, सार छियै, सार तऽ ठोठी धऽ लेतै, अहाँके माफ करे पड़त। ओहि गुस्सा के थूकि दियौ। हाँ। गुस्सा के थूकि दू आ उठ। छोड़ू छोड़ू, जाउ जाउ। ठीक छै। पाहुन पाहुन रहा दे, गुस्सा नहीं करी है ना? विदा हम कऽ दै छी दाइ। विदा कऽ दै छी। जल्दी तैयार हो, तैयार हो जल्दी। जा बौआ। ठीक छै, हम अखन केना अहाँ सब बात मदर कऽ लेलियै आँय? मेहमान आ इहे हम आस्थिर से कहै छलियै तऽ कोइ ने बात मदर करै छलै तैयारी हमर। करू हाँ जल्दी। हाँ मम्मी, हम तैयार, हम तैयार। अच्छा चल पाहुन नहीं गुस्सा हो, बैठू बैठू। कनिया हाँ। मेहमान सुनथिन ने, जते बात एतऽ भेलै हन से माय लगे नहि बाजथिन आ ने अपना गाँव में हैया ढोरबा माय। एहना जे होइ छै भेलै से ने। भेलै, एते बात खत्म कऽ देबै। हिनकर घर हाँ। इहो घरे भेलै, हिनकर परिवार इहो तऽ हिनके परिवार नहि भेलै सब? तऽ। अहीं सब एके फैमिली के भेलियै। से आब बुझै छी अहाँ, आब बुझै छी? तखन से कहै छलियै बौआ नुनू। अच्छा ओ सब बात छोड़ू कोइ ना। बात नहि जे बुझै। भऽ गेलै बात से ओकरा विषय अथी करै छी, चल चलू, तैयार छियै? मेहमान ई हम दै छी। खेबो नहि केलकै ई अहाँ मेहमान। मम्मी के देब, घर में सनेश के हम देब। खाना पीना कथी है? की कहते कि भूखले जाए देलकै। मेहमान ओतै समोसा खा लेब चौक पर, बुझली? ए बौआ, घर से बटुआ लऽ के आता। बटुआ? हाँ, पैसा होतै मेरे को। हमरा नहीं देखे कोनो धुना। निमन से रखब हमर ननद के। चलू। आ आब जे नहि मारबै पीटबै जो खुशी रही है आ टन टन नहीं करिया केना अपना बंथा से सब में जाथिन। गोर लगै घड़ी छियै। घड़ी झगड़ा कऽ लै छै नीके रहथिन आ नहीं मारबै अहाँ। गोर लगै छियै भैया। खुशी रहू। गोर लगै छी बाबू। मकई पटा देलियै की? लाओ गोर लगल लाओ। नमन मकई पटा देलियै? मकई परसुए पटा के हम एलू। अच्छा ठीक है, आब जे खाद दऽ कऽ आ तुरते जे ओकरा जे कमठान करबै तब ना। आ ठीक ठीक ठीक। आ समझ कहिया एता, कहिया एता परदेश से? अखन नहीं बतलकै क्लियर। चल चलू। झगड़ा झांटी नहीं करी ह। नीके से रहिया दुनू प्राणी। दाइ छलै तऽ निमन लगै छलै, आब दाइ